जनकपुर धाम के भानुचौक में आदिकवि भानुभक्त के शालिक रखबाक तैयारी के ने कहैत रविदिन समेत विरोध जारी अछि। मधेश केंद्रित दल के नेता तथा कार्यकर्ता, विद्यार्थी आ युवा सब रविदिन साँझ में भानुचौक में जनकपुर धाम के मेयर मनोज कुमार शाह के तस्वीर जलाबऽ के साथे टायर बारि के प्रदर्शन केलक अछि। ओ सब एहि चौक में पहिल मधेश विद्रोह के प्रथम शहीद रमेश महतो के शालिक राखऽ पड़बाक माग करैत आयल अछि। प्रदर्शन में सहभागी सब मेयर शाह विरुद्ध नाराबाजी केने छल। विगत में भानुचौक के शालिक रहल भानुचौक में फेर से भानुभक्त के शालिक राखऽ लागल में मधेश केंद्रित दल सबके विरोध अछि। मधेश आंदोलन के बेर में भानुभक्त के शालिक ढाहि कऽ आंदोलनकारी सब स्मारक में रमेश महतो नामांकन कऽ देने छल। ओ सब मधेश आंदोलन के भावना अनुसार प्रथम शहीद महतो के शालिक राखऽ पड़बाक अड़ान रखैत आबि रहल अछि। विवाद आ तनाव के बीच शनि दिन मेयर शाह भानुभक्त के स्मारक निर्माण के लेल शिलान्यास केने छलनि।